माँ कहलियनि कि जे हमरा माँके बहुत तबियत खराब छै, फोन आयल छलै हन, तऽ हम कहलियै जे कनि जाकऽ भेँट कऽ अबितियै 4 दिनमे, मतलब कनि सेवो कऽ दितियै। आओर ई फोन आयल छलै हन, बड्ड कानै छलै हन, कनि बजबै छै, से हमरा जाय देथिन? जाय दौथ ने, फेर हम 4 दिनमे चलि अयबनि ने। ओना तऽ ठण्डी बहुत पड़ै छै, लेकिन हम नहि रहबनि बेसी दिन। अखन दाइ छथिन, ताहि दुआरे कहलियनि जे दाइ कनि भानस भात सबमे हिनका सहयोग दए देथिन तऽ कनि हमरा जाय दितथि। माँके तबियत खराब छै तऽ हमरो मोन लागल यऽ, नहि नीक लागि रहल हन। आ फोन परमे जे आवाज सुनलियै ने, से होइए जे कनि जाकऽ देख अबियै। माँ, कनि जाय दौथ ने, बड्ड मोन छरपटाइए, बुझलखिन? तबियत ओकर बेसी खराब छै, ठण्डा बड्ड पड़ऽ लगलै हन ने। आ कहै छलै हन दाइ, कनि आ जाय दौथ ने माँ। अच्छा, अहाँके फोन आयल छलए जे मायके मोन खराब यए? आँय, कहियौ ने जे नैहर जायके मोन यए तऽ एगो बहाना। एखन हमर दाइ आयल छै, बुझलियै? आ दाइ आयल छै, एते ठण्डी बेसी पड़ै छै, ओकरा केना कऽ कहबै हम भानस भात करै लए? आँय, आ अहाँके मायके फोन आबि गेल जे मोन खराब यए, ई कोन बहाना भेलै? ई कोन तरीका भेलै जे ननदि आयल तऽ एगो बहाना कऽ कऽ चलि जाउ नैहर? आँय, आ तहन कहबै जे हम पूछै लए गेल छलियनि तऽ मना कऽ देलखिन। आँय, हम अहाँके आब की कहू से कहियौ, जे हमरो ने बेटी एलै हन नैहर तऽ ओकरो ने कनि आगत भागत हेबाके चाही। आ से आगत भागतके अहाँके ध्यान नहि यऽ। अहाँ एगो बहाना कऽ रहलियै हन जे मायके तबियत खराब यऽ, फोन अहाँके आयल छलए। कहू तऽ, आँय, ई सब जे छै से बहाना केनाइ भेलै, साउस ननदिके छोड़ि कऽ भागनाइ भेलै। एखन ननदि आयल हन, ननदिके सेवा शुश्रूषा करियौ, कनि ठण्डी बेसी छै। आ की कहै छै, ओ केना जेतै भानस करै लए? हँ, तऽ एखन आब जे छै से ई झूठ फूसके बहाना नहि चलत अहाँके, बुझलियै? मोन खराब छै, ई कोन मोन खराब भेलै जे बेटीके कहलकै जे चलि आबऽ कनि? ई कान भड़केनाइ फोन परमे, ई कोन बात भेलै? आँय, ई नहि बुझै छै अहाँके माय जे कए सालपर हमर बेटी आयल हन एकरत्ती? एखन हमरा ननदि यए से अहाँ कहितियै से नहि, जे अहूँ तैयार भऽ गेलियै जाय लए। कहू तऽ, ई कोन बात भेल से अहीँ कहू। एखन हमर बेटी आयल छै ने, तऽ ओकर आगत भागत करबै। कए सालपर एलै हन ओ। अहाँके मायके फोन आबि गेल, आबै लए मोन खराब छै, ई कोन बात भेलै? माँ, केहन बात बाजै छिही तू? भौजीके माँके तबियत खराब छै आओर तू हुनका ताना मारै छिही जे अहाँ बहाना मारि रहलहुँ हन। नहि माँ, तबियतो खराबके केओ बहाना नहि मारतै। आओर हुनका माँके फोन आयल छलनि हन ने, आ हम छियै तऽ की भऽ गेलै? ई तऽ आओर नीक बात छै ने जे तोरा खाय पियैमे भानस भात कऽ कऽ हम खुएबो रङ्ग बिरङ्गके, तोरा कोनो दिक्कत नहि हेतौ। भौजीके जाय दही माँ, एना लोक नहि बाजै छै। कते शासन करै छिही? आँय, तोहर सबके समयमे तोरा जतेक साउस जहिना केलखुन तहिना तू भौजी सङ्गे करबिही? तऽ से आब थोड़ेक हुनका एतेक शासन नहि करहुन ने। आ कतेक ओ घरमे कानै छथिन जे हुनका माँके तबियत खराब छनि आ तू जाय लए मना कऽ देलहुन। अच्छा, तू कह जे हमर साउस जे हमरा मना कऽ देतै तऽ तोरा केहन लगतौ? तोरा जे तबियत पानि खराब रहतौ तऽ? आँय, बहाना नहि कऽ रहलखिन हन, सचमे हुनका तबियत खराब छै। एहन नहि छथुन तोहर पुतोहु जे बहाना कऽ कऽ हमरा तोरा, हम एलियै हन तऽ चलि जेथिन हमरा तोरा छोड़ि कऽ, से तोहर पुतोहु नहि छथुन, बुझलही? तऽ एहन नहि सोचैके माँ, आओर एतेक नहि सुनबहुन ने हुनका। एक तऽ हुनका माँके तबियत खराब छनि, ऊपरसँ पूछै लए एलखुन आ तू एतेक ताना मारि कऽ हुनका जे छै से कना देलहुन। हँ, तोरा लग नहि कनलखुन, लेकिन घरमे ओ कानै छथिन, हम हुलकी मारि कऽ देख कऽ एलियै हन। जाय दही माँ, हम तोरा बढ़िआँ बढ़िआँ चीज बना कऽ खुआबै छियौ हम अपना हाथके, बुझलही? आओर जाड़ छै तऽ की भऽ गेलै? हुनका लए जाड़ नहि छै? ओ जे भोरे उठि कऽ सभटा काज करै छथिन, आ हमरा लए जाड़ छै, हमरा लए ठण्डा छै मौसम, हम काज करबै तऽ ओहि लए तोरा ठण्डा मौसम लगै छौ। अहिना कनि पुतोहुओ लए सोचही ने जे ओहो भोरे उठि कऽ काज करै छथिन, खुअबै पिअबै छथिन। आँय, एतेक हासन शासन नहि करू माँ। आ सभसँ पहिने तू जा कऽ कहिन गऽ ने जे कनियाँ चलि जाउ, हम अहाँ माँसँ बतियेलहुँ हन कनि प्रेमसँ, जे ताकि हुनको कनि सन्तोष भऽ जेतनि। ई नहि कहियनि जे हम अहाँके, हम तोरा कहलियौ हन। जो कहियनि जे हम अहाँ माँसँ बतियेलहुँ हन, अहाँ जाउ, से सचमे मोन खराब यऽ अहाँ माँके। हँ हँ कहिहन जे हमहूँ हाल चाल पुछलहुँ हन अहाँ माँके फोन कऽ कऽ। जाय दही माँ, एते शासन कऽ कऽ नहि रखही। ओहो जे छथिन ने से पुतहु छथुन, एतेक बात मानै छथुन, बुझलही? कनि बेटिए जकाँ मानदान करही। तू तऽ एकदमसँ पहिला साउसवला रूप धऽ लै छही, कनि लरम रही ने, बुझलही? जो जो जो, कनि उठा कऽ कहि दहुन गने, उठि जेथिन, मोन खुश भऽ जेतनि। आ जा कऽ देख हेथिन आ कहिहनि जे 2 दिन 4 दिन नहि, अहाँ 1 सप्ताह रहि कऽ आउ, देखिन आओर मोन खुश भऽ जेतनि, बुझलही?